रहल छै। ना भुजिया के हम लारि दै छियौ, तू बतिया के कर। तऽ ठीक छै। हम लारि। ठीक छै, हम बतिया के कहै छी। हेलो फुआ, हम चुना लाल, गोर लगै छियौ। कहलियौ फुआ, बाबू बाबू बाबू। गे बुआ गे, भैया तोर। हाँ, की कहली? भैया नहीं रहले ई दुनिया में? आ जिंदा तो छै बाबू, लेकिन मरल लाश के तरह छै। नहीं बजै छै, नहीं भूकै छै, नहीं खाय छै, नहीं पिए छै, नहीं उठै छै, नहीं बैठै छै। आ क्या दिन से बीमार छै। गे my, गे my, अरे एते किछु भऽ गेलै, आब तू हमरा कहै छे, आब तू हमरा कहै छे, हम केना की करियै आब? तोरे सबके नाम खाली लइयो बाबू, कहै कन की फोफी बहिन, घुसकी बहिन। जेना पहिले से मन खराब छलै तऽ हमरा कहबाक चाही ने। आय किया ने फोन कऽ के तू हमरा कहले? बच्चर खसुआ सीढ़ी के लऽ गेलै, केना के उतरियै? गे my, गे my, रे बौआ रे, रुक रे, रुक कनी तू। घुरन छी एहि पता कतऽ चढ़ल छलियै। गे my, गे my, गर्मी के कारण हम चार पर में सुतल छलहुँ हन। आय देखो तऽ, ओ तऽ मोबाइल छल लेना तब ना हमरा फोन केलक हँ। डरती मोबाइल लऽ कऽ सुतल तऽ केना की होइतै? गे my, गे my, रे रे भैया से कनी हमरा बात करा ना। ये के तऽ आगे गिर गेलै, डर में चोट लागि गेल। कहलियौ फुआ, कखन छै नहि छै कोइ ठीक नहि छै, ताहि दुआरे दुनू बहिन मिलके आई कनी देख ले हन भए के मुँह जिता जिंदगी देख ले। मर भाई, भुजिया की भेलै लोहिया मका? रात तोरी बहिनी, ई तऽ सब भुजिया जरि गेलै। आ ई एतऽ देखा कुंभकर्ण के केना फोप काटि रहल छै, केना लागै छै भरि राति के जगरना छै ई नाच प्रोग्राम देख के एलै से। आँय बुझक, आ ई एतऽ लोहिया वाला सबटा भुजिया जरि गेलै, सबटा जरि गेलै। आइगो लागि जेतै भाई लोहिया मे, आइगो लागि जेतै। अरे तोरी बहिनी, अगर सही समय पर पानि नहि देती तऽ लोहिया ब्लास्ट कऽ देती। आ एकरा एकरा कनिको धन फिकर छै? आँय कि कतऽ की भेलै नहि भेलै कोनो पता नहि छै। है है उठो ने। बाबू, सलाद के भा। बुझक बुझक, 1.5 महीना से हमर बाबू आबे रखत ओ पथ पानि बारने छै, आ या तऽ सलाद खिया रहल छै, सलाद खिया रहल छै। ये नैते में नहि आगि धऽ लेतै? आँय एतऽ चूल्हा जरि रहल छै, या तऽ मूड़ी धऽ कऽ सुतल छै। आँय बुझक तऽ, है है कम करम है। बाबू, साग के भा। बाप रे, हे भगवान, ये तऽ बाबू पानि नहि घटि रहल छै, आ ये तऽ सुतली में देखक ना सलाद आ साग खुआ रहल छै। है है छै साग के बेटा रे। छोड़ा। छोड़ ले के दे, छोड़ ले। है है तू जे चूल्हा में ठोक काटि रहल छै। सीधे मैं पाई के तब साग के बेटा। है बजे के बजे के सलूर नहि छौ? हाँ? बौआ तू रह की आ कोन दुनिया में चलि गेल छला से? ए राति बाबू लग बैसल छलियै तऽ हमरा सुतनाइ नहि ने भेलै, तें हमरा सुता गेलै कनी। तोरा सुतनाइ के चक्कर में देख भुजिया के की भेलै देख। एहिमे पानि किया दऽ देलियै? अगर एहि लोहिया में पानि नहि देतियै तऽ लोहिया ब्लास्ट कऽ देती, ब्लास्ट कऽ देती। हाँ, तू ओतऽ सुतल छलक, सबटा भुजिया जरि गेलै, एकदम कोयला टकटक भऽ गेलै। एहिमे पानि देलियै तब जाके ठंडेलै गेल। बाप गे बाप, हम ही खाली काम करलहुँ आ तीन तीन आदमी छी आ से नहि करबही? लोहिया में भुजिया जरै छलै तऽ तीन में से किया ने कोइ उठा दी रे? मरबै, साफे ई करेक भऽ गेलै, साफे करेक भऽ गेलै। तीन गोरा में से एक गोरा देखै छह कि 1.5 महीना से आँखे नहि खोलि रहल छै। हम फोने पर बतिया रहल छलियै, तू सुतले छलक, ताहिमे से ते हल्ला के अयतै? बुझक फुआ लाइने पर छलै, सबटा बात सुनि गेल हेतै सबटा बात। हेलो फुआ, हेलो हेलो हेलो। बुझक मोबाइल किया फुआ बंद कऽ लेलकै? मच्छर खसो, राति में घना बजते रहि गेलै मोबाइल में, पूरा मोबाइल डाउन भऽ गेलै, बंद भऽ गेलै। चार्जो नहि केने रहियै हम, आ चार्जो नहि केने रहियै। हाँ, हाँ, भैया के मन खराब छै, भैया के मन खराब छै। हाँ, भैया के कुछ भी भऽ सकै है। जाय पड़तै हमरा, जाय पड़तै हमरा, जाय पड़तै हमरा। भैया हो भैया। कोन अंगना में आबि कऽ हम गिरलियै? भोरे भोरे हार पाजर तोड़ देलकै दैया गे दैया। बाप रे। गे छोटकी, गे भैया, गे भैया, भैया। हाँ, हाँ। हे भगवान, छोटकी तऽ बेहोश भऽ गेलै। बुझ ई पूरा बात सुनबो नहि केलकै, बेहोश भऽ गेलै। गे दैया, जब हमरा पता छै एकरा बीपी के शिकायत है, कोनो बात सुनते बेहोश भऽ जाइ, तब हम किया एकरा कहि देलियै गे? आ पूरा बात सुनबो नहि केलकै, ई बेहोश भऽ गेलै, जबकि भैया जिंदे छै। हाँ, खाली मोन खराब छै। अब केना कही? पानी, पानी। पानी, पानी। दे तेरी भला के नहीं तो हाँ, हम नहीं सब रहे हाथ कथिला बाबू नंग बैसै छौ। सुतल में ओना मारल जाइ छै रे, एक दिन तऽ हम मरिए जाब रे। तोरा मरे जिए के चक्कर में ई मरि जेतै। हाँ, पानि मांगि रहल छै या तू सुतल छहक? बुझल तऽ हैया हैया पानि दै छियौ। अला ओना कऽ कऽ फुआ के फोन कऽ के कहलियै, दुनू बहिन आही गे। आ से देख नहि जानि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। छोटकी, छोटकी गे, छोटकी। बच्चर खसुआ, ये हाथ में का पानी कतऽ बिला गेलै? लगे सबटा रास्ते में गिर गेलै, फेर से लाबऽ पड़तै। रुक जा छोटकी। आ पानी भरा गेलै, आ पानी भरा गेलै। दोसर के घर छै, दोसर के घर में कतऽ जी लोटा बाटी खोजला प्लेट मिलैया एहन पानी। आ आ आ आ आ हा हा, नहीं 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 नहीं, रुक रुक रुक। भैया हो भैया, भैया कहला कै गज पाकुआ माखा बाऊ, आ कहलियै भैया ललैया का भेजबै, आसे भैया हमारा नहीं है खाला कै, आ दुनिया छोड़ के चल गेला हो भैया। हाँ, पानि छै प्लेट में तो छोटी के दांते केना छूट गेलै? बाबू के दाँती छूटि गेलै, पानि चढ़ेबै तऽ केना ने छूटतै? की कहि रहल छह? बाबू के दाँती छोड़बै छियै, पानि देबै तऽ केना ने दाँती छूटतै? ओ मरि जेतै भाई, मरि जेतै रे तोरी। नहि निकाली रे, 2 लीटर चढ़ेलियै रे, और चढ़ेबै ने रे। रो भाई, 2 लीटर पानि पिया देलहक तू बाबू के? बेर बेर दाँती लागै छलै, के ने एके बेर एक बाल्टी चढ़ा देलियै। बाप रे बाप, बाबू के मारि देतै। नहीं निकाली, नहीं निकाली। हे भगवान, हे भगवान, वही तो मारि देतै एकरा, मारि देतै ई अब। मारबो चमिया काट हम सीधे, हम कऽ देबो हम तोरा। अयो पागल छको, जे एक चम्मच पानि नहि पिए हेकन ओकरा तू 2 लीटर पानि पिया देलक। एहि बोतल में चढ़ेबै पाइ तऽ 500 रुपया लगतै, एहि डोल में चढ़ेबै पाइ तऽ कते रुपया लगतै? आबा तोरा चढ़ा दै छियौ, चढ़ा दै छियौ, चल। रे रे, अथी भऽ गेल रे, आ भागै छी। ले ले, चल। ए, काटि देबो हम, तू भेज एकरा, नहि तऽ बहिन के पानि देबो रे हम तोरा। हमरा पंगवा तू हमरा बात फरछिया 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 ना एक बेर भइए जाए, भइए जाए। तोरा की बुझाइ छौ? तोरा की है चलते तो तोरा भैंसा यहाँ गेल, इएह चलते तो तोरा बियाह। मरै छी आ दुनू भाई कुश्ती प्रतियोगिता खेलै रे। बाप के बेटा छै तऽ फरछा लिअ, फरछा या फरछा, फरछिया ला। कते ताकत हट, तोरा बाप के धोती में तोरा झाड़ा बहिन छौ। हम नहीं तो मारि के हम खरियान तू आगे हम मारि के खरियान की बुझै छौ तू? बुढ़िया के कहै छलियै, गे बुढ़िया, एकैटा जन्मा तऽ कहलकै, रे मनसा, दूटा जन्मा। आ दूटा सूरवीर जन्मा लेलकै आ दुनू आपसेमे लड़ै कटै छै। तोरा सब मच्छर हम छोड़ा। उजर रही, उजर रही घर दुआर के। हमरा बूता है शरीर में जे हम छोड़ेबै रे? बुढ़िया गे, कतऽ चढ़े? नाक मुँहमे कथी लए अंगुरी दै छी? बाबू के मुँह माहे प्राण निकलि गेलै, मुँह माहे प्राण निकलि गेलै, बाबू मरि गेलै, बाबू मरि गेलै। बुआ के फोन कऽ दीते। रिचार्ज एते सस्ता नहि छै जे बेर बेर ओकरा हम फोन कऽ कऽ बिल खपत करू। आ ओकरा ई अपना धनि फिकर नहि छै। कखनी फोन केलियै, कहलियै जिता जिंदगी आबि के तू अपन भाई के मुंह देख ले, आ से नहीं एलै एखन तक दुनू बहिन में से एको गो बहिन। भाय कतऽ रहि गेलै? हमरा फोन कऽ के कहने छलै। ए भैया केना दुनिया छोड़ के चले गेला उगे गे के करा राखी बनाबै आ कोना भैया से आबा हम मिलाबै गे। गे पागल उठ तू पहिले। गे भैया रेजा नहीं बनाया गे के ये भैया कला होता भैया रसला के बाल किया की भैया मरले थोड़े। भैया अखन जिंदे छै, भैया अखन जिंदे छै त के मर गेलै? अरे कहाँ कोई मरले हन? है के दीदी त हम बेहोश किया भ गेलियै? अरे अपना मन से। हम अपना मन से बेहोश भ गेलियै? हाँ। गे दीदी की कहियो, दवाई जे खाइ छियै ने त पूरा देह सुन्न भ जाइ छै, अच्छे तो भ जाइ छियै, बुझलियै? के कथी बजै छै से माथा में घुसबे नहि करै छै, आ केना काने लगै छै, केना बेहोश होकर गिर जाइ छियै से हमरा पते नहि चलै छै। आ ये त भैया के की भेलै? गे भैया के बड्ड जोर मोन खराब छै। चुनालाल फोन केने छलैया से गे फुआ तू या आ छोटकियो फुआ के लऽ लही। भैया कहन अपना दुनू गोटे के नाम पढ़ लै छै, कहै छै दुनू बहिन के देखब, दुनू बहिन के देखब, ताहि दुआरे कहलियो तोरा जेबही नहि। आइ के केना नहि जेबै गे? आइ भैया के मोन खराब है, नहि जेबै? जखन का घर में खड़ा कुरकुरा छलियै, एगो काम परोजर रहै छलै, तऽ भैया अपना दुनू बहिन के फटाक से फोन कऽ के बोलबै छलैया। आइ चुनालाल बा केना नहि कहलक जे ओकरा तऽ पहाड़ गिरलै ओकरा ऊपर, जे छै पहाड़ छलै ओकरा ऊपर, ओकरा बेहोश हो गेल होतै, बेहोश हो गेल होतै गे बहिन। कहलियो कि जे होतै से होतै, चल कपड़ा लत्ता पहिर, हमहूँ पहिर कऽ अबै छी, दुनू बहिनी चलब। आइ गे दीदी केहन साड़ी पहिनबै हम? गे ये कोनो पहिर लेना, कोनो तोरा बियाह शादी में जाय के लहंगा पटोर पहिरबे तू? हम त कहै छी हम यहाँ न चल जितिए। दीदी गे दादा तू बुढ़ारी हो जता त घुभारी करै छी? आँय ई कोन फराक तू पहिर लै छै? गे छोटकी गे, गे अपना मन से थोड़े पहिरै छियै, तोहर जीजा खोजे है वैरायटी तब ने पहिरै छै रात के नाइटी। अच्छा उ सब छोड़ जा, जीजा के नाइटी निक लगै छै, वैरायटी निक लगौ, साड़ी पहिर ले साड़ी, न त लोग सब दुस तब। एना कर जल्दी तैयार भ के तू चौक पर में या, हम तैयार भ के चौक पर में आबै छै, ओते से दुनू बहिन टेम्पू पकड़ के निकल जाब, जल्दी जाय के छै, जल्दी आइए आइए तू। ये बाजे भाईजी। ओ बौआ बाज ने। कहलहुँ अपना सबके पितृ दोष लागल छै। से केना रो? एहि दुआरे बाबू ने जिए छै ने मरे छै, खाली मटकुरिया मटकुरिया हगै छै। से तऽ हमहूँ सोचै छियै रे बौआ, ने खाइ छै ने पियै छै तऽ हगै छै केना? अरे भाईजी बात एहन छै, बाबू जे पानि पियै छै ने, हमरा बुझाइया उएह हगाइ छै। ओनाहितो यहाँ तऽ बाबूके शोधि लेलियै, आँय कतेक ने पानि पिया देलियै से देखै छियै बोतलके बोतल निकालि रहल छियै, आँय आ फेंक रहल छियै। कहलियै की भाईजी? ओ बौआ दोसर खेतमे मेटेरियल किया देबै, अपने खेतमे उझलि दियौ मेटेरियल। से तऽ गुआ सहिए कहै बनतै। छी। आ बाबूओ अकेले छै। हमे कोबी रोपबै तऽ खूब हेतै, हमे खाद बनतै ने। हाँ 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 ताहि दुआरे धऽ दियौ, धऽ दियौ सबटा उछलि के। चलू भाईजी चलू। पानि चढ़ै छै कि नहि? हँ चढ़ै छै। खा लै छी भरि मन, जियब कि मरब? ऊपर जायब तऽ थोड़े आम भेटत खाय लए। बड़ मीठ लगै छै, बड़ मीठ। ऊपर जे जैतियै मरि कऽ, ऊपरोमे जे एहन आम भेटतै ने तऽ भोर साँझ दू चारि चारि टा खेतियै रहै, लेकिन ऊपरमे तऽ अहाँके नहि भेटै छै। बुझहक एहि बुढ़वा के गुह मुँह तऽ फेकत फेकत दुनू भाय परेशान छी। आइए तऽ देखक बुढ़वा के पानि चढ़ि रहल छै, चौकी पर छलै पड़ल आ से उतरि के आम भमोरि रहल छै, आम भमोरि रहल छै। देखै छियै भाईजी? देखै छी। फेर हगतै एक मटकुरी आ फेर जेबै फेकै लए। खा देने रहो। अगला साल भेटत कि नहि भेटत तृष्णा लागले रहि जायत मरि जायब तऽ कि आम नहि खेलहुँ आ मरि गेलहुँ। हौ देहो देख के ने लोग खाइ छै। हाँ, ये तऽ पानि चढ़ि रहल छै, आम के भमोरि रहल छ तू। रे आ छिलका तऽ छोड़िए देलियौ। आँय आ आँठी थोड़े खेबौ। आँठियो सहिते खा लैतौ न, खा लैतौ न, आँठियो खाइए ले। ओ बाबू आँठी नहि खा, गाय में गाछे जमै जत कचरा करी दे। देख तू कथी ले अकरहर वाला बात बाजै हर वाला बात ने बजिए। रे हमरा दुनू बहिनके फोन केलही कि नहि केलही? आबै छै कि नहि रे बौआ? धुर, ओकर के नाम नहि ले। अरे भोरे तऽ फोन केने छलियै बड़की फुआ के, कहलियै ओना कऽ के बाबू बीमार छै, कनि आहि के मुँह देख ले हन। हाँ, आ से देखक कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जानि। की कहियौ गे बहिन गे, हम तऽ जल्दी जल्दी के चक्कर में खाना पीना बना के नहीं खैलियै, भूखले जा रहल छियै। अगे तू ने खाना पीना बना के खैली तऽ हमही कोन खाना पीना बना के खैलियै? आइ गे दीदी, आँय? सर सनेस नहि केलियै फोन करू तऽ भैया के मोन खराब है तऽ। बात तऽ सही कहै छी। कहलियै गे छोटकी, 500 रुपया दे ना, की लेबै कुछो। गे केहन बात कर छी, हम झोरा लऽ के जाइ छी तऽ झोरा में पैसा लऽ के जाइ छियै। आँय तू जे बड़का पर्स टांगेला हीरोइन वाला श्री देवी वाला आ नाइटी भराटी जो खरला पहिरबै हो मारतू में तो तोरा नहीं हो पैसा। आय देखता आम सब बिका है ले लितियै में। ला ना 500 रुपया लऽ लै छी, हम तोरा दऽ देबो बाद में गे, नहीं रखबौ। चल हमरा पास नहीं है एको गो रुपैया। हाँ चुनेलाल बा के नहीं कहली जे बड़ा खाना पीना बना के रखले है कि नहीं? हे भगवान, हो दैबा हो दैबा के तू सही में दवाई खाइत खाइत ना नर्वस आ गेल छी, तोहर देह सुन। आइ गे उ छोरा अत्य अथी में इमरजेंसी में फोन केलकै, भैया के मन खराब है, आ तब हम जाके ओकरा पुछतियै आँय से बौआ खाना पीना हमरा ला बना लिहे चाहे कुछो करिए, कथी तऽ भोज भात खाइ छै, बियाह में जाइ छी, उत्सव में जाइ छी गे। देखै छियौ ना तू कई घंटा ले पेट सुनेने रहै छै, हमरा से पहिले तऽ तूहे खाय खाय कर लै छी कतौ जाइ छी तऽ। ले चुप चल जल्दी। पैदले पैदले जेबही तऽ कोई दिन ले पहुँचबी। आँय ना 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 पैदले कहाँ जेबै, तोहर सएह वाला एरोप्लेन जे हौ ना ओहि पर चढ़ कऽ उड़ि कऽ जेबै। तऽ की करबी? की करबै कथी, चल ना एहि गाछी में शॉर्टकट रास्ता है ना, यहाँ पकड़ कऽ चलै छी जल्दी पहुँच गाछी जेबै। में है? हाँ चल गाछी में चलै छी। गैस गैस गैस, ई आम खा के पूरा गैस बना लेलकै, पूरा गैस बना लेलकै, दुख पर दुख बेसाइ लेलकै। आ कहै छलियै हम नहि खाओ ते आम नहि खा, बेमरिया तऽ तोरा जे अपने पानि चढ़ै छला, तोरा आम खाइके की जरूरी छला? आ एहि खेलहा के आम गैस बनि गेल ना, पेट में गैस बनि गेल ना, खाली दुख पर दुख पेशाब। भैया ओ भैया की भऽ गेल है गे माय गे माय गे पानि नहि चढ़ै है रे बाबा। ये दीदी के देखी ना भैया तो मुंह खोलले किछ खाय ला जानू कोई चीज खोले चला रास्ता में किछ ले ले से तू तो लेबो नहीं के। हे किछ नहीं खेते, किछ नहीं खेते बाबू हमर। हाँ? किछ नहीं खेते। अरे उहे खाय के चक्कर में देखै छी पूरा गैस बना लेलकै। आम खा लेलकै भरि थाली आ उ आम खेला के बाद गैस बनि गेलै। अरे बौआ अते मन खराब में भैया आम कोना खेलकै रहो? जे की कहियौ फुआ, कहै नहि छै लोक के प्राण छूटैत रहै छै, लेकिन जी मुँह जे चसकल रहै छै उ कखनो छूटै छै? हाँ, उ ओकर जी मुँह चसकल छलै, कहलकै आम खा के हम मरब। दीदी के दीदी के देखी के ये ठठरी के ना है के देह में जान नहीं कहती बुझाई के खाय पी नहीं चले की से हाँ तो हाँ खाय नहीं छलै, भुखले रहै छलै। बात तू हम सब बाजै छै गई अखन आँखि सुकुर करी मुन्ने छौ तें, अगर तकतौ तऽ तोरो खा जेतौ, तोरो खा जेतौ, तेहन है भूखल। हाँ चुप तो चुप। के जकरा जते हड्डी रहै छै शरीर में ओ ओते खाइ छै, ओते खाइ छै। अखन नहि जगाही बाबू के। की कहै छै बौआ रे, की कहै छै? जहिना तू फोन केले जहिना भैया के बारे में सुनलियै तहिना खाना पीना कुछ नहीं खेलो पीलो, घर दुआर सबटा खुलले छोड़ के भागल। हम मेरा बौआ ओनाहिते खाना पीना हम नहि खैलियै, भूखले प्यासले चलि एलियै। की कहियौ गे फुआ, दालि भात बनेलियै आ भुजिया बनबै छलियै ने तऽ कनिये सुता गेलै से जरि गेलै पूरा। हाँ? की कहियौ गे गे उ तऽ भुजिया जरलै, लोहिया जरि के ब्लास्ट भऽ जैतै। अच्छा केना ई हरा शंख जे अखन भुजिया के मेटर के बात चलै छलै, भुजिया वाला मेटर चलै छलै, निकल जा। फोन बज एक मिनट। अरे बौआ गे तू सब बता बतिया ना, कनी मामा जी देखै छी क्या कर फोन आएल है हमर मोबाइल में। के माय के माय केकर फोन आलै या आ बहिन केकरा से गेलै बतियाय ला? हेलो मम्मी नमस्ते, कहाँ हो आप? ए पाहुन, अच्छा नीके रहत, नीके रहत। कहलियन कतऽ छथिन अपने? अरे मैं आपके घर पे हूँ, अभी गुजरात से आया ना, स्टेशन पे उतरा और सोचा कि आप लोगों से मिलते हुए अपने घर पे जाओ। गे my, गे my, बुझथिन ई छथिन हमरा घर पे, हम तऽ एतऽ आबि गेल छी अपन नैहर। ये पाहुन की कहियन हिनका, आँय अखन जे हम ओतऽ रहितियन तऽ हिनकर कते आगत भागत स्वागत करतियै, लेकिन ओतऽ छैहे नहि हम। हे भगवान, अब हम की करू? हमहूँ तऽ मुसीबत में फंसल छी। की कहियौ पाहुन, हे हमर भैया के बड़ा जोर मोन खराब भऽ गेलै, बड़ा जोर। ओना कऽ हमर भतीजा सब फोन केलकै, गे फुआ कनि आ देख ले बाबू के मुँह, बड़ तोरा सबके याद करे हौ। ताहि दुआरे दुनू बहिन भागल भागल नैहर आबि गेल छियै। अब की करू नहि करू, हमरा तऽ कुछो नहि समझ में आबै है। ओते दिन पर बाहर से एलखिन हँ, हिनकर मुँहो नहि हम देखबै। कहलियन पाहुन एक काम करत न, ई अते आबि जात हमर नैहर। अच्छा कोई बात नहीं, कहाँ पे आना होगा बस आप एड्रेस बताइए, मैं आ जाऊंगा। अच्छा अच्छा ठीक छै, आब तऽ एक काम करथुन, पता हिनका बता दै छियै। झंझरी चौक से टेम्पू पकड़ कऽ हिनका आबऽ के छनि, लेकिन एगो बात, ढिरफुल्ला चौक पर नहि उतरथिन ग, हिनका उतरऽ के छै चुनापुर चौक पर। आ चुनापुर चौक पर उतर कऽ केकरो कहथिन कि हमरा घंटी लाल के ओतऽ जायके या, तऽ कोई घर देखा देतन। अगर घंटी लाल से नहि कोई चिन्हतै तऽ हमर भतीजा के नाम छै चुना लाल आ झुना लाल, ओकरा सबके नाम जे कहथिन ने तऽ कोई घर तक छोड़ देतन। लेकिन एकटा बात ध्यान रखथिन, ढिरफुल्ला चौक पर हिनका नहि उतरऽ के छन। अगर ढिरफुल्ला चौक पर उतरि जेथिन तऽ चुनापुर तक हिनका पैदले आबऽ पड़तै। आ चुनापुर जल्दी कोनो गाड़ी घोड़ा एहि दुआरे नहि अबै छै कियाकि कचिया सड़क छै, ताहि दुआरे जल्दी कोनो गाड़ी घोड़ा नहि अबै छै। आ तैयो टेम्पू वाला के कहि कऽ चुनापुर चौक तक एथिन, ढिरफुल्ला चौक पर हिनका नहि उतरऽ के छन, नहि तऽ बौआइते रहि जेथिन। अच्छा ठीक है मम्मी, मैं पूछते हुए आ जाता हूँ, रखते हैं, नमस्ते। नमस्ते नमस्ते, रखै छी। ये हाँ। ये दीदी, हमरा भैया के हालत खराब भेल जाइ है आ तू फोन से बतियाइ छी, ककरो से बतियाइ छली गे? आ की कहियो गे बहिन, अपन जमिया से देखी न, हम अतऽ छियै और हमर जमिया कते दिन पर बाहर से एलखिन हँ, आ ओ हमरा घर एलखिन हमरा से भेंट घाट कर, आ हम तऽ ओतऽ छियै नहि, ओतऽ आयल छी। ताहि दुआरे हम कहलियै अपन जमिया के से की करब पाहुन, ओतऽ अहाँ चलि आउ। हे एतऽ बजेलियै पाहुन के? हाँ हाँ एते बजा लेलियै हन। आइ ओतऽ हुनका के पानि अतै ने पुछतै, और ओतऽ जे अयथिन तऽ चाय पानि नाश्ता खाना पीना सब होतै, सबसे भेंटो घाट भऽ जेतै ना। कते कते के फोन कली के दीदी जे बजा लेलियै तऽ गे बड़ा हंसमुख तो दमाद गे, हम तऽ बियाहे में के देखने छियै। अच्छा। हाँ, मौसी मौसी को कमार भौंसै बजे हमरा संगे। एगो बात कहियो दीदी की? जे हमरो मन करे कि अपना बेटी जमा के एते बोला लेती आ सब मिलकर भेंट घाट कऽ लेते, आ एना में तोरा दमादो से भेंट घाट हो जेते। सही बियाह बात। में के सबसे भेटल मुलाकात भेल है का। नहीं तो ऐसे चले ना सबके सब तो सब एक दूसरे से मिल लेते। अपना सब कते सोचे छी, कते सोचे छी कि भतीजा के बियाह में सब कोई इकट्ठा हो, लेकिन छोरा दोनों के बियाह होबे नहीं करे छे। पता नहीं बुढ़ारी में जाकर बियाह दान होते गए, बुझा भैया मर जेते तकर बाद ओकर दोनों के बियाह होते। तो सुन, की जाले भैया के जाकर देखी गो, हम तब तक कनका फोन कैले अपना जमाई के। अच्छा ठीक छै जो। तू सब जे बियाह बियाह केने छी, पहिले एहि बंशलोचन हरा शंख के बनर मुहा के बियाह हेतै तकर बाद ने हमरा हेतै गे। हाँ, एक छापर मारबो ने मनमोचन का बात बोल तोरा। हाँ रे, अरे तू सब आय। पहिला हल्ला गुल्ला आइ जे मुंह सम्हारि के बागल करा कखनो। तोरो के जो मुंह सम्हारि के बाजल चटकन अरे चुप ना। चटकन रे छोरा, रे। चटकन अरे छोरा। हाय। जा के देख देखी दुनू मार करे है। रे, ओए तेरा चटकन कर रे, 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 भैया चटकन उठ कर जा। भैया उठ, उठ, भैया। बाबू बाबू बुझक भैया सांस फूले लगले। बंधा बंद किला बाबू बंधा। हाँ हेलो मम्मी, कहथिन केना केना फोन केलखिन हन? की कहियन पाहुन, अखन अपना घरे नहीं छियै, हम तऽ नैहर में छियै। हमरा भाई के बड़ा जोर मन खराब भऽ गेलै तऽ भतीजा सब फोन केलकै तऽ दुनू बहिन एलियै एतै। कहलनि कि कनका हमरा बेटी के लेके आबथ न, हमर भाई बड़ा हमरा बेटी के मानदान करै छलैया, अतै तऽ मामा से भेंट घाट कऽ लेतै। मम्मी जी अखन हम खेती में छियै, साग सब्जी में स्प्रे कर रहल छियै। हम घर जा रहल छी आ 3 बजिया बस से हिनकर बेटी के साथ लऽ के एबै मामे गांव में डायरेक्ट। अच्छा ठीक है पाहुन, रखथिन जुगता के अथिन। गए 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 सुनता आइ गे, तू सब की कर रहल छी? हाँ ये मार भिन्ने तू मोबाइल में लागल छी, बड़की फुआ के देखलिए वो मोबाइल में बतियाते बतियाते हमे चूल्हा पजारि देलकै, कि दुनू कहाँ बना रहल छै, आ तू एम्हर लागल छी। आइ गे तू सब एलियन भाई के देखे ला कि कथी करे रे जाइ। भतीजा, कोई बैठ तोरा नहि कहलको दीदी कोनो बात हमरा तऽ कोनो बात नहि कहलक हम तऽ गुम छी भेल आँय आगे मरीज के छोड़ के आ तू सब अपने में लागल छै बात तोरा ऐसा- पता हो फुआ जहिया से बाबू बीमार भेलै हन तहिया से हम चैन के नींद नहि घिचलहुँ आँय भरि भरि राति जगरना भऽ जाइया हमरा बाबू के लए के जगरना अच्छा भऽ उ जाइया हम पूछै छी हम बड़ कहलियै बीमारी तू जे दुनू जकरा घर में रहै छै ने बौआ रे ओकरा कनका परेशान होइ के होइ छै नहि गे फुआ कहलियै, गे। सुनही ने हमर बात पहिले तू दीदी के जमाई अबै छै बुझलही हँ तोरा नहि कहलकौ दीदी एको बेरी बड़की फुआ के जमे आबि रहल छै हँ ओकर ओ कथी लए आबि रहल छै बात ऐसे नहीं कि ओकर जमाई बहुते दिन पर बाहर से एलै हन आ कहलकै सास से भेंट घाट करबै तऽ दीदी तऽ ओतऽ चलि एलै तू फोन करी जेनाहिते आ ओतऽ पर से पाहुन एलखिन हन तऽ चाय पानि के देतै आँय तऽ दीदी कहलकै फोन कऽ कऽ से एतै चलि आब हँ तऽ ओहे छाने तुनते होतै पापड़ तिलौरी सब आब जमाई एतै तऽ ओकरा मान सम्मान करतै अच्छा तऽ ओ अपना जमा के एतऽ बजा रहल छै हँ कि हमरा भाई के बियाह छै कि हम बियाह कर रहल छियै से ओहि उत्सव में आबि रहल छै हँ अरे उ बात नहि आ अच्छा ओकर छोड़ आ तू कथी लए फोन लऽ के बतियाइ छली कथी ए, की की कहे रे भतीजा हमर बेटी कहने छलै से के माय से हम मौसी के दामाद जे एतै ने तखन के हमरा भेंट घाट करा दी बियाह में के देखने छौरी हँ तऽ ओहि लए हमहूँ फोन कऽ देलियै कहलियै कि गे दाय आबे से पाहुन आबै छथिन आ दुनू प्राणी आ आ भेंट घाट कऽ लियै रे भतीजा आ हमर बेटी एतै आ दीदियो के जमे अथै आ सब एकठाम बैठ कऽ आ भेंट घाट करतै हम जाइ छी ओरियामे पोरियामे कथी सब कुछ पापड़ तिलौरी देखबै कथी बनलैए नहि बनलैए ओरिया फिरा कऽ ने नहि ने मानतै तऽ खुआतै बुआ रे हँ जाइ छी कनिका देखै लए हमहूँ निकाली हँ मरबै बिना मतलब के भाई हैं ई दुनू हमर फुआ ई बेटी जमा सबके किया बजा रहल छै बिना मतलब के बुझा बजाइए नहि तऽ कतऽ जेतै हम छी एतऽ तऽ हमर जमाय अतै ने एतै अलखिन हमरा से भेंट घाट करै ले हम नहि छी ओतऽ आ जतऽ छी ततऽ ने हम बजेबै अतऽ एथिन हमर जमाय हुनकर मान सम्मान होतै चाय पानि पुछबै खाना पीना खेथिन तकर बाद ने जेथिन भेंट घाट कऽ कऽ कि बिना भेंट केले चलि जेथिन हमर जमाय गे दीदी हाँ कथी सब बनबै छी कहले दालि भात भुजिया छै हम कनि पापड़ चरौरी तरुआ सब छानि दै छियै ऊपर से सलाद काटि देबै आ हमर जमाय खा लेतै आइ गे अपने जमाय के बारे में सोचै छियै आ हमर जे जमाय आ बेटी अबै छै से कथी खेतै तोरो बेटी जमाय अबै है हाँ फोन कऽ देली ने कहै छी जो आ रहल छी पूछिए ये तो मुंह की ताकै छै ले टोकना आ निकाल अरिया में चढ़ चढ़ा भात मुंह किया ताकै छै कोनो कमी छै गे ला जल्दी हे कनी बेसी के चाउर निकालिए हाँ। बेसी के चाउर भात तब ने अपना सब खायब निकाल निकाल चारि जा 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 गे गे कथी ला चाउर उछल देली डल्ला में गे गे भात दालि तरकारी भुजिया छेबे छले आ तब कथी ला चाउर उछल देली तू से रे भतीजा एके आदमी के भात छै ने आय अनुबा हमर बेटी जमाई अबै छै एकर जमाई अबै छै हम सब छी तऽ कथी एतने भात भऽ जेतै ए के घर में कोनो काज परोजन छै बियाह शादी छै जे एते उत्सव मना रहल छ तू सब आय आ बेटी जमाई के फोन कऽ के बजा रहल छी गे बेमरिया के घर छै आय बाप में एते रुपैया लागल हन तैयो बाप नहि ठीक भेल हमर आय आ तोरा सबके बजलियो कहलियो कनि बेमरिया हन बैसल रहबही तू सब आ तब जाके उ सब छोड़ के आई आई ने तरुआ भुजुआ में लागल छै रे भतीजा जो तू माथा ने उलझा हम दोनों को मिलकर कऽ लेबै तू जो आय जम्या सब आबै है तऽ हम नीक से खाना पीना नहीं बनाबे मगर हमर जम्या उम्हर एकर जम्या आबै है बेटी आबै है तऽ की ओने रहतै मान सम्मान नहीं होतै खाना पीना नहीं खुएबै ओने भेज देबै आय रे झूठो के बड़बड़ बड़बड़ केने छै तू आय गे छोटकी गे तोरो बेटी जमाई आबै हमरो जमाई आबै है जाकर देखी ना बिछान के आय से तऽ हम बर बिसरि बिछान देखबी करबी नबका नबका जाजिम बिछेबी रे के ओना रहतै रे भतीजा रे चल तऽ चल तऽ कनका घर द्वार देखा दे कोन वाला कोन घर घर? नीक है ओहि घर में हमर बेटी गे छै ने। एगो घर में तऽ भगवती है कन आय आ दोसर घर में खाली छै तऽ ओहिमे हम सब रहै छियै ने कतऽ तू सब बेटी जमा अरे तू सब तऽ कतौ सुति रहबे आँय? जा। आ हमर बेटी जे में आबे उ कतौ सुति अयो बाप देखा कोन घर गे देखिए रे बाबू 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 पानि भक देख देख आय ये तऽ पानिओ देना हार तू सब नहि छी आय एक चम्मच के कनि पानि बैठ के देबी से नहि हेतौ आ देख कते पानि दै छी भैया के आँय पानि तऽ बच्चा हरिये रहल है सब तऽ ठीके है आँय ओते पानि देला से खराबी करते रखे तब चल कनका नीक जाजिम सब निकाल के दियौ हम बिछाए बिछाए बाप रे भगवान कहाँ गेलखिन ये सुनै छथिन हाँ खाना पीना बनि गेल तऽ तरकारी वाला एलै हँ आ केकरा खोजै छै तरकारी वाला ए गोर लगै छी तरकारी अरे नहीं तरकारी लैके छै अहाँ जाओ ने नहीं लेबै तरकारी खाना पीना बनि गेलै हमरा ओतऽ दालि भात तरकारी भुजिया सबटा बनि गेलै अहाँ जाओ नहीं लैके छै तरकारी फरकारी हमरा कहाँ गेलियै हैया छियै चप्पल हमर पछाड़ो छूट गेल छलै उहे लाबे गेल मौसी गोर लगै छी हाँ, नीके रह नीके रह है उतारू ना। सुनलियै ने जाओ ना केना केना आए लगे बेटी ठीक छै ना हाँ ठीक छै त कारी उतारू ना त मुँह बैले छी के दाइ तरकारी नहीं लेबै तरकारी लगे जाय दही ना गे ई तरकारी वाला नहीं छै हमर घर वाला छै गोर लगै छी हाँ ई तोहर बोर छ हाँ ये त हमर बात गे छै माय गे माय गे हमर बहिन के आँखि में की भेल रहे केहन जमिया को लेने ने ढंग के कपड़ा पहिरने ने कुछो आ तरकारी माथा पर उठा के लकैले छी गे माय गे माय गे हमर बेटी एलै गे गे बेटी गे बेटी छै माय। खूब खुश रह आ नीक से रहै छ ना हाँ बड़ नीक से रहै छी के देख देख जम है ये ना कोला रखने छथिन कोनो देखे सुने में छोटकी गे उन्हरा उन्हरा गई कला ने कहली जमिया के कोनो नीक ढंग के कपड़ा पहिर के अइतो देख त केहन लगै गई हाफ पैंट पहिर के चलि आयल हो गे खेती बाड़ी करै छी किसान है दिन है तऽ सुन के तेन अच्छा तू रुक हम पूछै छियै पाहुन से आ पाहुन आ कहलहुँ कि जे शर्ट पहिर जे सिया के देल छलै टेलरवासी ओ वाला कहलहुँ ने पहिर कहलखिन हिनका देह पर नीक लगतै से नहि तऽ चलि एलखिन माय बुझबे करै छथिन हमसब खेती गृहस्थी करे वाला लोग छियै ओहन तरह के तरकारी कपड़ा बेचे वाला हो तऽ झूठे के एहिना के छै? एहिना ई अहाँके के सबसँ छै? चिन्ह पहचान करा दै छी इहे बेमार छथिन तरकारी की? बेचे वाला हाफ पैंट में नहीं एतै अरे लुंगी में नहीं एतै गोर लगै छै मामा अरे मामा इहे बेमार ने लगत छथिन पाहुन तऽ? मामा तऽ ई लगथिन हमर भाई छथिन हाँ आ ई हमर भतीजा है माने कि सार लगते ए मुचमुंडा सार छथिन रे बौआ, प्रणाम ए, रे बौआ दे रखन के कुर्सी ले के दौड़ के या न आगे काजल हाँ। आगे तोहर घर तरकारी फरकारी बेची छौ गाय नहीं गे तरकारी नहीं बेचै छै तरकारी के खेती करै छी बड़का बड़का प्रकार सब ले जाइ छी तरकारी सब समझली अच्छा पैकार सब लऽ जाइ छै तरकारी फरकारी तऽ ओतऽ किया लऽ के एक तरकारी कहलकै मौसी सब मौसी जी खेत ओहिला। खाथिन ना खीरा अपन खेत के छै प्रोटीन पूरा भरपूर हम मिलते नहीं एहिमे खायब अपने सास के खाथिन। खियाओ खा लेना लेना नहीं नहीं खाथिन नहीं खाथिन तुम नहीं प्लीज खा लेती नहीं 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 प्लीज। अपने सास के दियो साला साहब खा के देखती दो तोरी के हटाउ न माथा नहीं फुकाउ अहाँ अरे माथा ठंडा रहत खो न रे हमर दामाद अपना हाथ से खीरा के पेड़ सब रोपै छै रंग बिरंग के साग सब्जी बहुते खेती बाड़ी हमरा बेटी के हमरा दामाद के नहीं देखिए के जेतै के कहलियो हाँ। खा पी कहले कि नहीं कि भूखले प्यासले चलि एलो तो नहीं खा पी कहली जेना तू फोन करली तो एकाएक तैयारी होके चलली नहाइते रहली तो गेलकी तो हमरा कहलकै गेली हमर हाथ मोहल्ला चलि एली आगे छोरी तोरा पास दिमाग उमाग नहीं छौ आँय कोनो गाँव में जाइ छली सब्जी बेचले से कपड़ा लत्ता नहीं पहिरेला करिया कनिका नीक से जींस टी शर्ट या नहीं करी पाहुन के पहिर के अइती के उ लड़का छै जे हम ओकरा पहना दे नहीं पहन लैया भैया के एगो दे दे ना पहन लेतै अच्छा ठीक है देखै छी आई गई आँय कहली मौसी के दमाद नहीं हलै ते की जानती के लिए की आ तोरा से पहिले तो ओकरा फोन आयल छलियै पाहुन माँ के जमा आयल अबै छी आ पता नहीं पता रह गेलै ओकरे चलते एली हम बेची पूछे कहले मौसी तोर दमाद नहीं आलू गए गे पता नहीं देखी ना तोरा सबसे पहिले तो हम अपन जमिया के फोन केने छलियै हन आ से हमर जमिया नहीं एलै तू सब चलो एली पता नहीं हमर जमिया कहाँ रह गेलै नहीं रह गेलै से नहीं जान अच्छा होता जे स्टेशन पर से डायरेक्ट हम घर ही निकल जाते सासू माँ से मिलने के चक्कर में हम परेशान हो गए हैं ठीक से पता नहीं बताई और बोला कि धीरफुल्ला में उतरना धीरफुल्ला में तो हम उतर गए अब पूरा गांव में सबसे पूछे कि घंटी लाल जी के घर पे जाना है लेकिन कोई नहीं बोल रहा है कि घंटी लाल को जानता है बोल रहा है कि इस गांव में किसी का नाम घंटी लाल है भी नहीं है अब पता नहीं कहाँ जाए हम कैसे ढूंढे घंटी लाल जी को घंटी लाल कहि रहल छै ई हमरा पप्पा के नाम छै ई नाम किया लऽ रहल छै बाप रे ए कोट वाला ए हमको बोले आपे के बोले घंटी लाल क्या नाम लिए अरे उनके यहाँ हमको जाना है कतो से आया है हम धीरफुल्ला से आए हैं चिलपुल्ला से आए हैं चिलपुल्ला में तो हमको कोई न रिश्ता है एक्चुअली में हम आए हैं गुजरात से और धीरफुल्ला में उतरे हैं और वहाँ से हम घंटी लाल जी को खोज रहे हैं घंटी लाल के घर है चुनापुर चूनापुर घर है घंटी लाल जी का आपको पता है उनका घर मेरे पापा है ना तो हमको न पता रहेगा ए, अच्छा हुआ जो आप मिल गए लेकर चलिए उनके घर चलिए लेके चलते हैं कहै छनि पाहुन कपड़ा नीक पहिन कऽ कोला नहि एलखिन हँ ई जे छोटका पोइंट आ ई शर्ट जे पहिर के चलि एलखिन हँ से देखते तऽ कथी कहते कहते एकर जमाए के कोन नहीं कपड़ा लाता जेहन कपड़ा पहिर के आयल आँय आ ओनाहितो दीदी के तऽ माँ दऽ छल आँय माने कि हिनका सालुए लगतन आँय आ ओ तऽ नीक कपड़ा लत्ता पहिर के तऽ सब कथी कहते ओकर दमाइ देखी तऽ केहन अइ आँय आ एकर जमाइ केहन अइ दुसतै नहि लोक हमरा हे झुट्टे के माई पैंट के पीछे पड़ल छथिन आँय बड़ा से बड़ा लोग अब हाफ पैंट पहन के घूमैत रहे है भोरे भोरे जाके दक्षिण जाके जॉगिंग करैत रहे है अच्छा जाय देथिन जे करै छी तकरा खाना पीना खा लेथिन आ वही लुंगी पड़ल छी ए, भैया वाला लपेट लेथिन हाँ अच्छा ठीक है पहन लेबै अरे भैया कहिया से मामा के आना छौ गे बहिन गे गे एक डेढ़ महीना से मामा जे बेड धेलकौ से अखन तक उठलो नहि अखन तक नहि उठलै नहि देखै छी देखै छी धुक धुक्की छै खाली धुक धुक्की अब कखन छौ नहि छौ कोइ ठेकाना नहि कखनो कुछ भऽ सकैया आ देखै छी ककरो देखै छी कोइ छै अखन आँय, मरीज छलै एकरा नंग बैठल रहिते चारू कता से घेर के लोग आ से सब सब दिस ये अपना अपना काम में व्यस्त ये केना नहि व्यस्त रहतै ओ छोटकी के तऽ कोनो धैने फिकर नहि छै अपन जमाए के बैठा के खुआ रहल छै आ छोड़बा हमर भतीजा अपना बाप लग में बैठल छै आँय आ हमर जमाए के कोनो था पता नहि कखन फोन केलकै कि माय हम आ रहल छी आ से अखन तक नहि एतऽ पहुँचलै हन पता नहि ई कहाँ रहि गेलखिन नहि रहि गेलखिन से नहि जानि देखुआ ए मौसा के लऽ के लियौ अरे पगला कही के नहीं तन बहिनो लगता नीके रहू नीके रहू ओते देर अहाँके कहाँ भऽ गेल ढिठपुल्ले में उतरि गेल छलै आ चौरी में बौआइ छलै आय ढिठपुल्ले में उतरि गेलियै जबकि अहाँके मना हम केने छलहुँ कि ढिठपुल्ला में नहि उतरऽ के छै चूनापुर उतरऽ के छै आ तब किया ओते अहाँ उतरि गेलियै ओ चूनापुर बोले थे आप हाँ। हमसे ही मिस्टेक हो गया हम ढिरफुल्ले में उतर गए आप बोले थे ना कि घंटीलाल जी का घर पूछना तो पूरा गांव में पूछे घंटीलाल जी का घर लेकिन कोई नहीं बता रहा था सब बोला कि घंटीलाल नाम का व्यक्ति कोई हैवे नहीं करे और एगो नाम और आप बोले थे ना क्या बोले थे क्या बोले थे हाँ मुन्ना लाल उसके बारे में भी पूछा लेकिन कोई नहीं बता रहा था सब बोल रहा था कि मुन्ना लाल तो 5 साल पहले मर गया हे भगवान मुन्ना लाल नहीं चूना लाल झूना लाल हमर भतीजा के नाम छै हमर छोटका भाय के नाम है चूना लाल आ बड़का भाय के नाम है झुना लाल अरे के एले रे केकरा से तू सब बतिया रहल छी हमर जमे आयल लैया गे छोटकी गे जता देखी गे तोहर जीजा आयल हमर जमे आयल रे बुआ कुर्सी ला न रे ला कुर्सी निकले कैसे हो नमस्कार अच्छा नमस्कार नमस्कार कहलियो के कुर्सी ला के दही न बैठते हमर जमे कते के कुर्सी ला के देबी कते के कुर्सी ला के देबी ई ई जे भैया छै है डेढ़ महीना से चौकी छकने से उठा के उनी धो दही ना सही बात सब कोई बैठते हुए पर ना आ बैठ कहाँ हाँ ये करते हंसी मजाक करते पकड़ पानी पानी पकड़ हे ई की कर रहल छी जा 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 पानी के बोतल कथी खोल देली भतीजा सुन तू पहले बोरा लके बोरा लके तू पहले के कतऽ लऽ जा रहल छी बाबू के देख चल ना जे कहो कहो जे बाबू मरि जेतै गे बाबू मरि जेतै गे जे छोड़ ने गे फुआ डेढ़ महीना से लटकल है जा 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 ई कोन काज केली अरे कथी ला हल्ला कर छै भैया के कते दिन के जिंदगी ये जाले दिल के ताले आम के गाछ उगरल को सब गाछ पाट लगा देलको आय, अब वो पाकल आम में कखनो कबक जेते जो कोई पता है रे झुना ला लेने एने एकरा कोनो काम नहीं अरे एना क के धइने रह दीदी चल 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 ठाड़ हो चलो चलो चल चल रे चूना लाल ई कखन तक ठाड़ रहबै पकड़ि के आँय कखन तक ठाढ़ रहब हाँ अरे एना कर ई सजि जेतै ने तऽ दोसर बोतल में घुसा दिया आ जब तक चढ़तै नहि पानि हाँ। तब तक तोरा छोड़े के नहि छै हमरा बुते नहि हेतै ई सब कयल हैया दवाइ अनलियौ हन एहि दवाइ से ठीक भऽ जेतै आब। अंतिम घड़ी छै उल्टा सांस चलि रहल छै आ तब तोरा दवाइ से ठीक हेतै ई हाँ, आइ तक कते दिन से पानि चढ़ि रहल छै तऽ ठीके नहि भेलै आ ई दवाइ अनला से ठीक भऽ जेतौ बाबू नहि जीतै मरि जेतै नहि जिन्दे रहतै जिन्दे रहतै आब टनटना के बाबू ठड़ा हेतै या जेतै आम गाछी में आम उगरै लए आओ पहुना सब गोटे एक जगह बैठू आ बैठ के हाँ हाँ ही करो हंसी मजाक करो एहन दिन फेर घुर के एते कहियो कहियो नहीं कहिया याद बैठ बैसू पाहुन बैठ जाइ आ, जाइ जे जीजा लग में बैठ बैसू सारू से मिलू ना मिलू ना कहलु गे छोटकी तू सब बतियो ताबे हम खाना निकाल के लबै छियै हमर जमिया भूखले होत गे कखन निकले नहि निकले की खेने होतै नहि खेने होतै ताहि दुआरे हम देखियौ खाना निकाल के लबै छियै हाँ हाँ कहली जीजाजी केना केना अयली हँ बहुत बढ़िया अरे यार बीच में कहाँ घुसिया रहा है बहुत गर्मी लग रहा है पूरा चौकी खाली है जाकर के उधर बैठिए ना ओना बैठे तऽ बात यौ जमाई जी, हमरो जमाई के ले ले जियौ ना। कतौ रहै छी अहाँ? गुजरात में रहते हैं हम। गुजरात में? हाँ, ओतै ले जियौ, ओतै 2 गो पैसा कमा लेती हमरो ए, जमाई। सुनिए ना, कहे गुजरात में साग सब्जी और बैगन सब का रेट कैसे चल रहा है? दूर तोरी के, हम आपके तरह थोड़ी ना वहाँ पे सब्जी बेचते हैं। हे ये स्थिर से बजै जाइ जाउ ने अहाँ सब। आइ कते जोर से बजै छियै। बुढ़बा के जे ओ टंडरेला टुनटुनायल छलै सेहो बंद भऽ गेलै। जे ओ फक फक कनि कनि करै छलै सेहो बंद भऽ गेलै, सेहो बंद भऽ गेलै। बुझल तऽ बीच आंगन में चौकी लगा लेलक, महफिल जमा कऽ लेने या हमरा बाप के यही बाड़ी में सुता देलक, बाड़ी में सुता देलक। आँय, जे ओ बुढ़बा 2-4 दिन जीतीतै तकरो हमरा बुझाइए एके दिन में ई सब शोधि लेतै, एके दिन में शोधि लेतै आ शोक से मरतै बुढ़बा भाईजी, शोक से मरतै। है कनी हट जा जो, घुस के आयो त हट, हमर जमिया खाइत हट न, हट न दाइ, हट न, हट न। एने चला दाइ। अहाँ त खेलू, अहाँ हटू न, साइड हटू न, खेलू हन पेट नहीं भरल। जमाई जी चलू अहाँ। पानी थोड़ा ला देते। कुत्ता बानर जकाँ जा रहल छी, जहाँ कला करते छै। अरे की होतै, सलाद एगो खाइए लेलकै तऽ तू कहला। अरे ऐसे कैसे खा लेगा? अब पाहुन नहीं खा। खाना चाहिए दूसरा। जमिया के अगर के ओते काट काट के खिले सलाद सब, तरुआ सब, दालि भात त पेट नहीं भरलो हो जो हमर जमिया के थारी में से खाइ छ। तू नहीं बुझै छी। चुप। खेती बाड़ी जते करे खाइ एते तते- के सलाद बना के पाहुन सब खाइ छै। आगे द आगे नहीं खाइ देते गे, गे नहीं खाइ देते, नहीं सब करे छै। आगे गे कि तोहर जमिया के सर गनी के हमर घर ना देखि त केना के छौ गुहाबा हमर जमिया के मुंह के अन मुंह में रह गेल गे, एको कोर नहीं खेलकै हमर जमिया। कते तू हो कर छै भवलखिया बनै छै। आय हवा बिहार छलै कनका छुटिए गेलै तऽ की भऽ गेलै? कते बेर तऽ हमरा आगूमे छोड़लखिन पाहुन हवा बिहार, तऽ कहाँ हम कुछ बजलियै? सट जमाई राजा। नॉनसेंस। जमाई राजा। वक्त से नहीं खाए थे। अरे खाना सोचे खा कि लिया भर पेट जमाई। खाएंगे। जमाई अरे राजा, नहीं खाएंगे। वो एक नजरिया सिर्फ छोटका बेटा पर ताकि ले, देख ले कनी हमरा बाबू, नजर खोला ना बाबू, हम बड़का बेटा छियै, आँखि खोला ने, हमरा सबके विवाहो नहि भेलै। रे छोड़ा रे रे रे, देखी त केहन है ई छोटकी के जमिया, केहन है के आय हमर जमिया के मुंह पर पाइ देलकै, खानो ने खाइ देलकै। तऽ एहिमे हम की करियौ, की करियौ? ओहि दालि के घी लऽ के छौंक दियौ गन हम? हाँ, एहिके की करे ले एलै हन फुआ? तू तऽ बता, रिश्तेदारी निभाबै लए एलै हन, भाँज पुरै लए एलै हन कि? हाँ, हम आयल छियै। जे आदमी के आइ तक माथा नहि दुखेलै, दांगर सन के आदमी देखै छी बाड़ी में पड़ल छै। तोरा सबके एक रति माया दरेग नहि आबै छौ गे? भए के भए के देखै लए एली आ तब जाके तू सब अपने सर कुटुम्ब में लागल छै। अरे भतीजा रे, हमर दुख के बुझबे? बेसी तकर बदले जमिया के बदलिए हम त बेसी कर बदले हमर जमिया के सामने कहत नहीं ना, हमर कुछ खेबो नहीं केलो, कुछ खेबो नहीं केलो, ओहिना भूखले छै। हमर बहिन कम भवलखिया नहीं है। आय हमरा तऽ माथ के देख के केना करै छै, बाप रे बा, एगो करे जमाए। मम्मी जी, मेरे लेके कोई बात हो रहा है यहाँ क्या? नहीं। कहिए तो अखन ते सार के गोली फटा चलाते अरे हैं। कुछो नहीं, अहाँ अपना मिजाज में रहू। आई के हमरा तऽ माथ के देख के तोरा जरन पड़े हो, जरन पड़े हो। आय तोरा दमाद नहीं खड़कतो से हमरे दमाद के गलती है? आय कथी है? ओ कोनो अथी है के आगि लग गेलै, मिरचाई के माचिस मारि देलकै? आय अरे साली जी, कैसे झेलते हो उस पदना को? जीजाजी, ओ तऽ हमरा शुरुएसँ नहि पसन्द छलैए, अहाँ हमरा पसन्द छलियै, लेकिन तैयो हमर माय जबरदस्ती शादी करा देलकै ओकरासँ। सच बोल रही हो? हाँ, सचे बोलै छी। अरे तो तुम हमको एक बार बोले क्यों नहीं? हम तुम्हारे या कि तुम कौन पैर पहुंचो? छोड़ दे, कोट पैंट पहन के तुम हीरो बन अरे रहा छोड़ो। है। हीरो बन रहा है। अरे छोड़ो। दूसरा का बहू को चाहते हैं पटिया पर भाग जाए। मम्मी जी बताइए। अरे की भेल? गाय मेरे गाय, तोहर जमिया हमर जमिया के टांग पकड़ के तोहरा जी के गाय, आहा हमर तोहर जमिया के कहने कुछ तोहर जमिया। साला कुत्ता बानर हमारा बहू को हथियाना चाहता है। ला सार के गोली फटा जाए। गाय छोड़े गे, छोड़ के तो अपन जमिया के समझा ले। हाय की भेलै, की भेलै पाहु? ए बेठुल्ला बेशर्मा, हाँ। उल्टा सिल्टा हमारे बारे में कह रहा था। हाँ। करे कैसे तुम झेल रही हो पढ़ंका को? ए तारीफ कर रहा था, तारीफ कर रहा था इसका बाप आई का। ये तो अपना जमाई के ना कैसी जे गलती कर पान ई छोरी के गे, तोर घर वाला खराब हो। आय उदा देखै छी गुजरात जाय है कमाइए। अच्छा। आ तोहर घर वाला त गांवे में ओते रुपया कमा। बच्चे को छोड़ी मौगी रखा होगा गुजरात में, कौन देखने गया? अरे खबरदार, हमारे कैरेक्टर पे उंगली उठाइएगा तो मुंह काटेंगे। प्रणाम ले ले रो हो या भाजी हाय ले प्रणाम, हाय हाय हल्ला कम कर, बाबू का प्राण ले। हां। छै तोरा से हम कम है की? हल्ला शांत करा देला, हल्ला शांत करा देला। देखा गेलो बाबू। हाँ हाँ, कोई नहीं के खेत। अरे जाओ बाप। बाबू जे बाबू जे हम तो छोड़ेंगे, हाँ छोड़ेंगे भाई घर। खत्म हो गया, नहीं रहेंगे। चलो घर, चलो घर। लो कपड़ा लाता लो, चलो। साला जो भी सब्जी लिए थे वो भी सब्जी नहीं छोड़ेंगे। चलो निकल। आरो कोनो चीज है? आरे रह दिया, कुछ रह चाहे न। उठा, चलो। माथा पर चल। चलो। अहाँ के दे दे, चल चल। आब जब बुझबै कहियो कि छोटकी रहतै एतऽ तऽ हम अहाँके कहियो नहि बजायब। लिअ, चलू चलू अपने घर पर न तोर अच्छा भुजो होतै। चलू, नहि रहै कहियो। चलू। चलू पाहुन, चलू। आ, हे लिअ, अटैच लिअ तऽ। आप कतऽ जाइ अहाँ छथिन? पकड़ू ना, पकड़ू। अरे रे भतीजा, अरे हम नहि रहबो ओतऽ, हम तोरा तऽ नहि रहबो। अपन जमिया के लऽ कऽ हम जाइ छियौ, जाइ छियौ हम। बाबू सदारा हौ, हमारा सबके चोरिए के चलिए अकेला ना हो बाबू सदारा। यो भाई, यो भाई, एकरा सबके बजा लेलियै से कहिए गेलै बाबू के। कोना दूर मथिया लागल फुआ सबके बाजलियै। जेवा परान आयल छलै, तीने बेर तऽ कहलकै हापा हापा हापा। अही असन जाय सब केहन बजरा खसलै कि बाबू कहलकै पप्पा, प्राण निकलि गेलै देह से यौ।